मिथिलाक छठिक महापर्वके अपने लोकनि सब लोकनिके पूरा मिथिलाके हम शुभकामना दैत छी। आओर आइ ई 4 दिनका जे बड़का तपस्या छै जे पबनैतिन सब करैत छथि तकर बखान कतेक करी आओर हुनकर सबके जे तपस्या छनि तकर बखान हम कतेक करी से समझमे नहि आबैत अछि। ई 4 दिन यानी कि आइ दोसर दिन छै, आइ खरना छै, काल्हि नहाय खाय, केओ नहाय खाय कहै छै, अपना सबमे बहुत गोटे ओकरा अरबा अरबाइन सेहो कहैत छथि। काल्हि पूरा अरबा अरबाइन खा कऽ काल्हिसँ आइ 4 दिनक जे तपस्या छै से हमर सबके माँ काकी सब शुरू करै छथि। आओर तकर जे ई एतेक बड़का जे एकटा तपस्या छै तकर कतेक बखान करी। एखन हमरा सब सङ्गे हमर चाची सेहो बैसल छथि जे आइ दोसर दिन खरना कऽ रहल छथि। आइ गुड़के खीर बनै छै, ताहिपर केरा दऽ कऽ भगवानके जे छै से भोग लगायल जाइ छनि आओर ताहिके बाद ई प्रसाद खा कऽ आइसँ अगिला 36 घण्टाके बड़का जे छै महापर्वके जे तपस्या छै से शुरू होइत अछि। आओर माँ काकी सब ओहि तपस्याके बादो ई चाची दण्ड प्रणाम सेहो करैत छथि। तऽ कतेक बड़का जे एहिमे कतेक बड़का एहिमे तपस्या लागै छै से अपने लोकनि ई अन्दाजा लगा सकैत हेबै जे एतेक बड़का एकटा महापर्व आओर बहुत रास चीज एहिमे ध्यान राखऽ पड़ै छै। जाहि घरमे छोट छोट बच्चा रहैत अछि तकरा सबके मना केनाइ जे ऐँठ काँठमे नहि भिड़ जाय, कियाकि कहै छै जे छठि मैया राणा मैया बहुत बेसी एहि चीजके मने अनटाह देवता छथिन। अगर किछु चूक भऽ जाइ छै तऽ तुरत्ते ओकर फल भेट जाइ छै। नीक करै छी तऽ नीक आओर खराब करै छी तऽ खराब। तऽ हम चाचीसँ पुछबनि जे केना की भऽ रहल छै। चाची, साँझसँ तैयारी कऽ रहल छियै तऽ की सब होइ छै आर की की बनै छै, आइ केना की आइके नियम छै? आइ बनत खीर, बनलै हँ खीर, बनिके पूरी बनतै, पूरी बनिके तकर बाद से अर्घ पर चढ़ेबै, सबके देबनि। हँ, पहिले राणा मैयाके चढ़ेबनि, तकर बाद सबके देल जेतै। हँ, थोड़े कालमे चढ़ेबै, तखन देख लेब। एखन बनि रहल छै। एखन बनि रहल। तऽ इएह खा कऽ फेर अगिला 36 घंटा पूरा उपासमे? 36 घंटा उपासमे रहबै। अहाँ दण्ड प्रणाम सेहो करै छियै चाची, तऽ कतेक मतलब कतेक कष्टदायी छै या की लागैया छठि मैयाके? कष्ट तऽ होइते छै, कष्ट होइ छै, लेकिन मैया कऽ लै छथिन, मैया पूरा कऽ दै छथिन से सब। मैया शक्ति दऽ दै छथिन। राणा मैया शक्ति दऽ दै छथिन, ताहिके लेल। ताहिके लेल आइ जे छै की सब मने ई गुड़के खीर बनै छै अपना सब? खीर बनै छै। कते लोक गुड़ोके बनबै छै, कते लोक चीनियोके बनबै छै, लेकिन हमसब कनि गुड़ो दऽ देलहुँ, कनि चीनी दऽ देलहुँ, तऽ बच्चो सबके मन भुलि जाइ छै। एहि दुआरे जे कते गुड़वला लोक नहि खाइ लए चाहै छै। गाममे छै जे गुड़वला नहि खाइ छै कते लोक, कते गोटा कहतै हम चिनिएवला खायब, तऽ कनि गुड़ दऽ देलहुँ, कनि चीनी दऽ देलहुँ, तऽ बच्चोके मोन भुला गेल आ भगवतियोके भऽ गेलनि पूजा नीकसँ। अपना सबमे जे सामान्यतः देखल जाइ छै जे जे दियादके सबसँ बूढ़ रहलथि से हाथ उठेलथि, ई केलथि, तऽ अहाँके की कोबला छलैए तैँ शुरू केने रहियै? आओर कए सालसँ करै छियै? हमरा कोबला छलए, हमरा बहुत साल भऽ गेल, मतलब हमर बड़का लड़का छलखिन कनिए टाके, तखनेसँ हम कऽ रहल छी। तखनसँ एखन तक पूरा कऽ रहल? पूरा कऽ रहल छी। ई कलकत्तामे कतेक रहै छै? हमसभ तऽ खैर बचपनेसँ एतऽ छी, तऽ बहुत रास एहि घाट सब पर बड्ड भीड़ रहै छै, तऽ केना लागैए जे छठि तऽ आब सिर्फ बिहार या मिथिलाके सिर्फ ओतबी टा क्षेत्रमे नहि रहि गेलै, हमरा लगैए विश्व तक पहुँच गेल छै छठि? पूरा पूरा बाहरो देशमे भऽ रहल छै, अमेरिका सबमे होइ छै, सौंसे भऽ रहल छै छठि पूजा। तऽ आइ ई कनी कालमे भगवानके ई सब चढ़तनि? कनी कालमे चढ़तनि, पान फूल सब चीज चढ़तनि। सब किछु लऽ सब किछु बाद ओ प्रसाद अहाँ ग्रहण करबै? हँ, तकर बाद ग्रहण करबै। देख सकै छी अहाँ सब जे ई खीर बनि रहल अछि आओर ई खीर जे छै आइ गुड़, कतौ सिर्फ चिन्नी, कतौ बेसीतर गुड़ देल जाइ छै, कियाकि आइ गुड़के खीरे जे छै से विख्यात छै जे छठिमे आइ खरनाके दिन गुड़वला खीर खा कऽ लोक प्रसाद खाइत अछि। आओर एहि प्रसाद लए सब लागैए जे घरमे छठि होइत हेतै ततऽ जा जा कऽ लोक माँगि कऽ खाइत छै। ई छै ने चाची, सब मांगि कऽ ज्यादातर ज्यादा खाइ छै? तऽ पूरा एकदम से अथी रहै छै, घाट पर मांगै छै, एहिठाम मांगै छै लोक प्रसाद। छठि मैया के जे एकटा श्रद्धा छनि सबके छठि मैया के प्रति, से घाटो पर प्रसाद लए लाइन लागल रहै छै। आओर एतबे नहि, एतौ देख सकै छी अहाँ सब जे प्रसाद बनि रहल अइ से जे नहियो छठि करै छथि ओ सब आबि कऽ एतऽ प्रसाद लऽ कऽ खेतथि, हिनकासँ माँगि कऽ हिनकर प्रणाम करथिन, कियाकि ई जे एखन तपस्यामे छथिन हिनकरसँ आशीर्वाद लेनाइ एकटा बड़का बात छै, कियाकि एखन ई 36 घंटा उपासमे रहतथि आओर ताहिके बाद एतऽसँ लगभग गंगा घाट तक दण्ड प्रणाम कऽ कऽ जेनाइ हमरा अहाँसँ सोचिओ कऽ सम्भव नहि हैत। लेकिन ई छठि मैया राणा माइके कृपा छनि जे एतेक बड़का शक्ति दऽ दैत छथिन लोकमे जे इंसान किछु ठानि लै छै आओर ओकरा पूरा करैत चलि जाइ छै। तऽ ई खीर आओर प्रसाद सब बनि रहल अइ। हमसब पूरा जे छै आजुका जे नियम छै भगवानके चढ़ऽसँ लऽ कऽ जे प्रसाद ओ खेथिन चाची ताबे तक अपने सबके पूरा आजुका दिनके जे ई नियम छै पूरा अपने सब तक पहुँचायब, कियाकि हमर सबके इएह लक्ष्य रहैया जे हमर सबके संस्कृति आओर हमर सबके त्योहार पर्वसँ जे जे जुड़ल नियम छै से अपने सब देखैत रही। आओर जे दूरो बैसल छथि, जिनका नहि बुझल छनि एहि की की नियम होइ छै, तिनका सब तक पूरा नियम पहुँचैत रहए। देख सकै छियै जे खीरमे चीनी दऽ रहल छथिन, एहिके बाद गुड़ सेहो देथिन जहन ई ठण्डा भऽ जेतै कनि, कियाकि अगर एहिपर दऽ देथिन तऽ कहै छथिन जे कटि जाइ छै खीर। सएह ने चाची? फाटि जाइ छै तैँ उतारला। फाटि जाइ छै, एहि दुआरे कनि ठण्डा हेतै तखन गुड़, तखन गुड़ देबै। आब जे छवि अपने सब देख रहल छी ओ मैया के प्रसाद पड़ि रहल छनि। और बता दी कि अभी जयटा कुरी मतलब भगवान के जते गोटे के नाम से देलखिन हैं, ई चाचिए बतेतथि। कहलथि है जे जतेक डाला रहे छै ओहि के अनुसारे लोक एहि केरा के पात पर प्रसाद खीर के जे ई कुरी देख रहल छियै, डाला के हिसाब से पड़ै छै। जकर जतेक डाला होइ छै ओहि के अनुसारे ई प्रसाद देल जाइ छै। तऽ चाची, ई जतेक डाला छै ततेक कुरी पड़लनि हँ भगवान? हँ, ततेक कुरी पड़लनि हँ। जते डाला छै ततेक कुरी पड़तनि। जते मतलब देलखिन हँ लोक सब डाला देलखिन हँ, हमर अपन डाला होइए, सबके अथी देलियै, सबके नामसँ पड़ै छै। तऽ ई कएटा डाला होइए अहाँके? इहो कोनो मन्नत होइ छै, मने कोबला होइ? मन्नत होइ छै। लोक हरेक बेर अपन मन्नत करै छै, हरेक बेर दै छै लोक। ताहि हिसाबसँ अहाँ सबके कएटा डाला होइ छै? हमरा 10टा भऽ जाइ छै। 10टा सबटामे सिनूर पिठार सब लगतै ओहिके बाद? 10टा भेलै आ फेर 2टा बढ़ि गेलै, 12टा भऽ गेल। तऽ आइ ई एहिमे की सब पड़तै चाची, केराके पात पर? केलाके पातके बादमे कनि सुपारी, पान, मिठाइ, फूल, तुलसी सब पड़तै भगवानके। सब केलाके बाद? तकर बाद केलाके बाद सब अपन हुनका पूजा हेतनि। पूजा, धूप काठी, धूप धूमन सबटा चलै छनि, सब चीज। पूरा नियम मने विधि विधान से पूजा हेतै और ताहिके बाद फेर अहाँ ई प्रसाद खेबै, सएह ने? छठिक पूजा के अगर बात करी तऽ जे नहाय खाय यानी कि अरबा अरबनि से जे शुरू होइत अछि, फेर दोसर दिन ओकर आइ जे खरना छियै, काल्हि फेर सोझका अर्घ और परसू भोरका अर्घ भऽ कऽ एहि 4 दिनके जे तपस्या छै तकर समापन होइत अछि। लेकिन अगर एकरा जीवन कालसँ जोड़ि कऽ देखियौ तऽ ई एकटा बड़का प्रतीक छै। छठि मैया अपने एहि चीजके प्रतीक दै छथिन जे अगर सूर्य अस्त छै, अस्त छै कोनो चीजके, तऽ फेर सूर्य उदय जरूर छै। यानी कि अगर जीवन कालमे अहाँ कोनो चीजसँ परेशान छी या नेगेटिव चीज चलि रहल छै, तऽ ओकर लाइट एनाइ, मने ओकरामे रोशनी एनाइ, उदय भेनाइ एकदम निश्चित छै। ई भगवान अपने पूजासँ, अपन नियमसँ एहि चीजके प्रतीक दै छथि। आओर हमसभ एहि 4 दिन, हमरा लागैए कि नहि सिर्फ बिहार, नहि सिर्फ मिथिला क्षेत्रमे, बल्कि हमसभ एखन, हम एखन कोलकातामे छी आओर कोलकातोमे गंगा घाट पर काल्हि भोरे अहाँ सबके देखायब जे कतेक मात्रामे लोक, मने कतेक संख्यामे लोक ओतऽ रहै छथि आओर कतेक हुजूम रहै छै लोकके सिर्फ छठि मैयाके आराधना लए। सूर्यके पूजा होइत छनि, सूर्यके अर्घ देल जाइ छनि आओर राणा मैयाके सेहो पूजा होइत अछि। एहिमे ई चीज जरूर हमरा सब बच्चा रही तऽ ई चीज सोचैत रही जे एक तरफ राणा मैया कहै छै लोक, छठि मैया कहै छै, आओर एक तरफ सूर्य भगवान। तऽ ई चीज की छै चाची कि सूर्य भगवानके सेहो पूजा होइ छनि आ राणा मैया सेहो कहै छै लोक? राणा मैया भेलखिन हुनकर माँ। सूर्य भगवानके माँ भेलखिन, तऽ माँ तऽ छथिन अथी, लेकिन हुनका राणा मैया लोक कहल जाइ छै। दुनूके एहिमे पूजा? दुनूके पूजा। माँके पूजा होइ छनि तऽ बेटोके पूजा हेतनि, नियम। ताहि दुआरे राणा मैया आओर सूर्य भगवान लोक कहै छै दीनानाथ, सएह ने? हँ। आओर इहो कहै छै कि जे एहिमे लोक भगवान सूर्य भगवान जे छथिन दीनानाथ, से कनि ज्यादा पाहुन जकाँ आबै छथिन, मने बड्ड लोकके तपस्या कराबै छथिन। सब साँझमे चलि जाइ छथिन, सवेरे सवेरे चलि जाइ छथिन अपन, आ भिनसरमे अबै छथिन कनि देरी से। देरीसँ, ताकि जे पबनैतिन सब छथि से आओर इंतजार करैत करैत, कनि इंतजार करैत, कनि हमरा अथी करैत, गुहार लगाबैत। हँ। मने पाहुन बनि जाइ छथि। तखन ने एतैथ, नहि तऽ केना एतैथ? जे राम सेहो मिथिला मे आबि कऽ पाहुन बनै छथि तऽ सूर्य भगवान किया नहि? आखिरकार जेहो भगवान रहथि, लेकिन जखन मिथिला मे आबै छथि या फेर एहन तरहक कोनो त्योहार रहैत अछि, पर्व रहैत अछि, तऽ हुनको सबके जे पाहुन वाला व्यवहार छनि से आबि जाइत छनि, जे पबनैतिन सबके इंतजार करा कऽ 36 घंटाके पहिल तपस्या रहैए पहिले, तऽ ताहिके बावजूद जे छै ओहि दिन दीनानाथके लोक गुहार लगाबैत रहैए कि हे सूर्य भगवान, हे दीनानाथ, जल्दी उगियौ, आब लोक अर्घ देत। ताहिके बाद हुनकर सबके तपस्या पूरा हेतनि, तहन एक ठोप जलो जे छै से ओसब लऽ सकै छथि, ग्रहण कऽ सकै छथि। तऽ ई पूरा एतेक 4 दिनका जे बड़का ई पूजा अइ, महापर्व, धीरे धीरे पहिले सिर्फ मिथिला क्षेत्रमे या बिहारमे, यूपीमे एतबीमे होइत छल, लेकिन एखन अगर बात करी तऽ पूरा देश विदेश या कोनो शहर नहि बाकी अछि जतऽ अहाँ सब छठिके माहौल नहि देखबै। छठिवला पूजाके जे एतेक बड़का उत्साह छै, उमंग छै, हर शहरमे, हर देशमे, बल्कि आनो देश सबमे, अमेरिकाके बात करी, लंडनके बात करी, हर जगहसँ हमरा सबके के बात आबैत अछि जे एतौ हमसभ छठि कऽ रहल छी। यानि कि हर जगह ई उमंग लोकमे बरकरार छै आओर छठि मैयाके जे महापर्व हमर सबके अछि से अहिना हमसब मनाबैत रही आओर छठि मैया सबके मंगल कामना करै छी। हम छठि मैयासँ इएह गुहार करै छी कि पूरा मिथिलावासी जे छै से अहिना सुखी रहै। चाची, अहाँ व्रत केने छियै तऽ हम चाहब जे अहाँ अपनेसँ सबके कनि आशीर्वाद दऽ दियौ जते गोटे, आओर हमर सबके चैनलके थ्रू जते गोटे अहाँके देख रहल छथि सबके चाहब जे कनि आशीर्वाद सेहो दियौ। सब हमरा तरफसँ हम की आशीर्वाद देबनि? राणा मैया सबके आशीर्वाद देथिन, सबके सूर्य भगवान नीके रखने रहथिन, सबके काया बढ़िआँ रखने रहथिन, सबके आनन्द रहथिन, सब बाल बच्चाके आनन्द रखने रहथिन। तऽ अपने सब सुनलहुँ हेँ जे चाची हमर जे व्रतमे छथि आओर जे 4 दिनके तपस्यामे छथि से अपनेसँ सब गोटेके मंगल कामनाके कामना केलथि हँ आओर कहलथि हँ जे हम की देब, लेकिन छठि मैयासँ ई कामना करै छी जे सब गोटे स्वस्थ रहू, सुखी रहू। आओर हमहूँ सब मिथिला मिररके पूरा टीम अपने सब लोकनिसँ सब लोकनिसँ इएह कहै छी कि बेर बेर जे छै अपन सबके जे महापर्व अछि छठि, तकर शुभकामना दैत इएह मंगल कामना हमसब अपनो करै छी, भगवानसँ कामना करै छी, राणा माइसँ कामना करै छी, सूर्य भगवानसँ, दीनानाथसँ जे सबके सुखी राखथि, स्वस्थ राखथि। आओर अहिना जे छै दिन पर दिन हमसब अपन एहि छठि पाबनिके, एहि बड़का महापर्वके आओर बढ़ैत देखियै। जहिना बंगालके बात करी तऽ दुर्गा पूजा जे छै से विश्वमे आब एकटा रिकॉर्डमे आबि गेलै जे ई बंगालके बहुत बड़का पूजाके नामसँ ओकरा नाम दऽ देल गेलैए। तऽ हमर सबके महापर्व छठिके सेहो नाम भेटै आओर हमर सबके जतेक पाबनि अछि हमसब अहिना अपन संस्कार आओर संस्कृतिसँ जुड़ल रही आओर लोक एकरा बेसीसँ बेसी लोक मनाबथि ताकि लोक अपन कल्चरसँ जुड़ल रहै। आओर इएह जरूरी छै कि अपन माटि अपन पानिसँ हमसब जुड़ल रही ताकि जे पाबनि पर्व अइ, जाहि तरहक बात छै, हमरो सबके इएह कोशिश रहैत अछि जे जे पूजा छै, जे पर्व छै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रही। तऽ हमरा सब सङ्ग अहिना बनल रहू लगातार। हमसब फेर काल्हि सँझुका अर्घ आओर परसू भोरका अर्घ तक पूरा छठि पाबनिके जे चारू दिनके एकटा पीरियड छै, चारू दिनके जे एकटा तपस्या छै से अपने लोकनि तक देखाबैत रहब।